जतेक एहिमे गोटे लागल छी सब कलाकार के श्री बलवंत कुमार झा जी, श्री महेश झा जी, सब गोटे सागर करब, श्री आकाश मिश्रा जी, श्री रोशन झा जी, श्री धीरज झा जी, सब गोटे से आग्रह। और विशेष रूप से जतेक एहिमे कलाकार छी, पोदार जी मायक रोल में निश्चित रूप से अहाँ प्रभावित केलहुँ हैं, मानि गेलहुँ। हम तऽ दूरदर्शन पर अहाँके सेहो हम देखने छी एक्शन में, एक्टिंग में, भोलन के my कनिया काकी के रूप में। और सब कलाकार जते गोटे छी सब गोटे आबि जाउ। श्री आशीष कुमार झा जी, श्री अखिलेश सिंह जी, श्री अविनाश झा जी भोलन के बकलेल के रूप में, श्री मयंक रंजन झा जी, श्री चंदन मिश्रा जी, श्री विकास झा जी, श्री सुजीत मिश्रा जी, श्री अश्विनी झा पिट्टू जी, तुला बाबू। और विशेष आभार जे सब कलाकार के जे मेकअप और गेटअप देने छला है श्रीमान राजकुमार जी के, अहाँ के बहुत बहुत धन्यवाद। अपने से आग्रह जे अपने से मंच पर आबी। और अहाँ सब जे पर्दा के पाछू से पार्श्व गायन सुनलहुँ श्री रंजीत चौधरी जी के आवाज में, एहि रचना के रचनाकार हम पहिने कहने रही, मात्र 2 घंटा पूर्व नाटक शुरू हुआ से पहिने 2 घंटा पहले श्रीमान हृदय कुमार मिश्रा जी जे संगीत प्रभारी, सांस्कृतिक प्रभारी और बहुत रास और उगना सर नाटक में अहाँ बाबा विद्यापति के रोल में श्री मिथिला साहित्य नाट्य कला परिषद के अहाँ सुशोभित करने छी, ओहन रचनाकार श्री हृदय नारायण मिश्रा जी। और सबसे एहि कड़ी में अहम भूमिका में खासकर उद्घोषक के रूप में श्रीमान सिद्धार्थ पाठक जी, श्री विश्वजीत पाठक जी, सब गोटे से आग्रह मंच पर जे आबि गेल छी से ठीक अछि, एहि मंच पर उपस्थित हो, एकटा ग्रुप फोटो भऽ जाय, किएक तऽ जे दर्शक लोकनि एहिठाम छथि एखनो मन नहि होइ छनि, होइ छनि जे एखनो कनी काल आओर नाटक होइतै तऽ कोनो बात नहि, अंतिम राति छै, आधा घंटा 1 घंटा आओर जैतहुँ। ई नाटक नीक भेल, हिट भेल, सुपर हिट भेल, ओकर ई गवाह सामने ई सब छथि जे नाटक के ई सब बहुत आशीर्वाद देलनि हेँ और बहुत बहुत बड़ाई करै छथि। हम आग्रह करबनि, एकटा पुरस्कार छलै श्रीमती अमृता देवी एहि नाटक पर आखिरी दृश्य के दृश्यांकन पर खुश होकर प्रसन्न होकर 100 रुपया के पुरस्कार दिलखिन हैं। कलाकार की सम्मति से श्रीमती अमृता देवी के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। और हम आग्रह कर रहे हैं एहि मंच के कतेको वर्ष धरि निर्देशक रहल हमार सबके एखन महासचिव छथि श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के श्री सतीश कुमार मिश्रा जी के आग्रह कर रहे हैं जे अपन किछु शब्दक उद्बोधन राखैत। श्री सतीश कुमार मिश्रा जी। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय श्री संजय कुमार झा मास्टर जी। हम मात्र एक शब्द कहब आदरणीय सांस्कृतिक प्रभारी महोदय के आग्रह से, ई नाटक जब प्रारंभ भेल रहे एकर निर्देशक एहि मंच के यशस्वी निर्देशक अजय ठाकुर चंद्र जी ओ प्रारंभ जरूर करेलन, मुदा भगवती के एकटा अलगे हुनकर स्वरूप छनि, एहन एहन घटना भऽ जाइ छै जे हमसब किछु करि नहि सकै छी। तेहने एकटा घटना घटि गेलै और वो एहि मंचसँ दूर भऽ गेला ओहि समयमे। तथा आदरणीय सांस्कृतिक प्रभारी महोदय हमरा कहला जिकर नाटक के संयोजन अहाँ करियौ, अहाँ देखियौ। हम एकटा चीज जरूर कहब, एकर संयोजन जरूर हम देखलिए, मुदा एहि नाटक के संपूर्ण निर्देशक, एकर जे भूमिका होइ छै नाटक के निर्देशक के, ओ संपूर्ण निर्देशक एहि मंच के सह निर्देशक मयंक रंजन जी कहला। हम चाहब जे एकर कर्तव्य ध्वनि से इनका आशीर्वाद दें अहाँ सब गोटे। एहि नाटक के निर्देशक अगर ई कहल जाए कि मयंक रंजन जी छलाह तो कोनो अतिशयोक्ति नहीं। साधुवाद मयंक जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अहाँके टीम के बहुत बहुत धन्यवाद। और पुनः सांस्कृतिक प्रभारी महोदय अपने आशीर्वाद। श्री ललित झा जी जे पूरा दृश्य के संचालन कैला है, आदरणीय श्री ललित झा जी अपने सेहो मंचस्थ हुई। आदरणीय श्री संजय कुमार झा जी। हम अभिभूत छी श्री मिथिला शारदीय नाट्य कला परिषद कि जतेक कालजयी प्रस्तुति एखन तक भेलैए। कालजयीके अर्थ जे समयके जीत ले, आओर ओ समयके जीतऽवला जे सर्वश्रेष्ठ नाटकमे सामा चकेवा, जट जटिन, सलहेस, उगना, ओहिना आजुक ई प्रस्तुति निश्चित रूपसँ कलात्मक अभिव्यक्तिके ज्ञान रखऽवलाके बहुत बहुत हृदयके स्पर्श करके रहै। दर्शक सेहो मोन नहि भरलनि अन्तिम क्षण तक। हुनका की होइ छलनि किछु काल आर होइतै तऽ सएह बढ़िआँ। तऽ एहन जे काज जे ई प्रस्तुति आइ युवा वर्ग केला, निश्चित रूपसँ हम सांस्कृतिक प्रभारी तऽ छलहुँ, लेकिन सत्य ई छै जे एहि सम्पूर्ण नाटकमे हमर कोनो योगदान नहि अछि। आशीर्वाद जरूर छल श्री सतीश मिश्रा जी, श्री चंदन ठाकुर जी, बउआ मयंक रंजन आ हुनकर सम्पूर्ण टीम दिन राति बड्ड कम समयमे मेहनत कऽ कऽ जे प्रस्तुति देलाह, ईसभ निश्चित रूपसँ हमर अहाँ आ माँ जगत जननी जगदम्बाक आशीर्वादक पात्र छथि। पूर्ण विश्वास अछि जे आगाँ सेहो ई मंच एहिना दनदनाइत रहत, अहाँ सबके आनन्दित करैत रहत। बहुत बहुत आशीर्वाद, बहुत बहुत धन्यवाद। निखिल जी कहाँ हैं बौकी के रोल में? नायक और नायिका तो आइए आगे। आब कहबाक लेल किछु नहि अछि, बस समापन के एकटा उद्घोषणा कऽ दियौ। सांस्कृतिक प्रभारी महोदय कऽ देला, ग्रुप फोटो भऽ रहल अछि, बस आब एहिसँ बेसी की कहि सकै छी। सहीमे देखियौ, आवाज तऽ हमर जे सामनेमे है, मुदा कोनो मंच कोनो कलाक समापन नहि होइ छै। हम तऽ ई कहब जे जगदम्बा हमरा जे सामर्थ्य देत, सम्पूर्ण जे बच्चा एहिपर प्रस्तुतिकरण केला, जे युवा वर्ग, भगवती हुनकामे सामर्थ्य देथिन आओर अहाँ सबके इच्छा शक्ति दर्शकगणके जागृत रहए आओर पुनः अगिला साल अहाँ सब आबी तकर हकार। बहुत बहुत धन्यवाद। जय हो सिद्धार्थ पाठक। बहुत बहुत धन्यवाद सर। तऽ अहाँ सब देखलहुँ आजुक राति एहि श्री मिथिला शाद नाट्य कला परिषद के ऐतिहासिक रंगमंच सँ आखिरी प्रस्तुति। जेना हमर सभक सांस्कृतिक प्रभारी कहला कि कोनो कलाक अंत कलाक समापन नहि होइ छै। महज एहि बरखक एहि वर्षक श्री मिथिला शाद नाट्य कला परिषद के ई आखिरी प्रस्तुति छल बौकी बकलेल। एक बेर पुनः धन्यवाद आ बहुत बहुत शुभकामना श्रीमान मयंक रंजन झा जी के और हुनकर टीम के सब कलाकार के बहुत बहुत शुभकामना। तो आगू फेर भेंट करब एही ऐतिहासिक रंगमंच सा नया ऊर्जा के साथ और बहुत सारा अभिनय, बहुत सारा मनोरंजन।